है नंगतीनी बदमाश। हम नहीं हैरान कर छियै, ई हैरान कर, एकरा समझा कनी। अपना हैरान करैत रहै छै भाऊ देखा दोसर के कहै छै। देखी जाइते माथा कन कन कैला करते गे दुनू। हम चाहैत रहै छी लड़ाई नहीं होय, ई लेकिन ई चाहैत नहीं खाली लड़ाई होय हमरा जने। चल जल्दी, अबेर भग गेलै। चलो जल्दी। छी सुतले ये या चुन ये उठुन ये ये माँ ये भी माछ मास आन दिल कनका कते हल्ला सुत दू कनका आन दिल कनका कनका सुत दू तो ये बच्चा खसो हमर माय जया जे आबे त त संगे बज्जर गिर पड़ी सुतलिया बीमारी लाग गेल। सार बेटी भगले ये ऐसा हम केला जे जा त कया क्या देते मर छी घर में यहाँ त जैती के हम। हां त तोर घर वाला कथी मौगी हौ कहीं ना घर वाला के फोन का काइन देतो रे मरकी वाला तोरा जी का हमर घर वाला के सुतल ना थी एके बेर में आवाज सुनी त चल गेल थी लावा ई कान में है तत भी त जो न कहीं आई जो ए आन दू ना अहू सब खाइब ने जाउ ने माछ ले लेब चाहे खसी के मांस। नहीं हम जाबो देखी छी जाइबे कि नहीं तू पकड़ो नहीं आप पूरा कान में जलसा फाड़ देबो सार बेटी हम भैया के आई आप दै छी ओकरे धोल पिटा हम करबै देखी त बेटी ये दैया ई करे मुर्गा बनल है। चल ले भतीजी सब खुश रह माय ले क्या ला या बहुत दिन पर देख लियो हमर दुलारी माय तेरा छती सब ये मिठाई होबै में। देखी नहीं एगो के कने माछ मसान दे लगी तो नहीं गेलिए तब कचौड़ी छान दे। छान ना। कत कलिए गई? चुप ना तू। जो बेटी जो आलू के भुजवा कचौड़ी छान दे। हां ठीक है ठीक है ला बैग बैग लाबू जाय छी सब बैठ ना पंखा में ये ना my भीतरी बतिया छै दुनू my देखते मतलब केना तू करऽ लगले। आ मारबू एक के थप्पड़ त 7 बजे नचा देबू। हैं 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 करैया गे कोन थोड़ा दाई नहीं लुच लुच नहीं करे लगी शांत हो कर ना। चुप ले कनी चुप ले हम फूफा से बतियाई छी। फूफा केना छा कैला नहीं निक रहबे त ठीक कर देबे। हां कला नहीं कर देबे करता करना नहीं ठीक छै खिनथा। अब बेसी हमर दिमाग के चचर कैला त फटफट मुंह कान फोड़ देबो हम। के my गे केना ना खर्च फूफा हाउ। सर फूफा के भाई कुप्पा बनैया बिया जय बोले। हाउ तू नहीं होय छ फूफा। हाँ, नहीं फूफा छुपै। के भाई फूफिया होय बुझला। फूफा फूफी वनी करिए जो। ये सोना गे क्यों नहीं देखी ना गाय के कैला ओकरा तंग कर छी छोटका है। समझा लियो my नहीं तनी अखुन था के एत बेटा छोटा है से हम नोच ले। देख छी बड़ बदियल है। बदियल तो हम कथि करे गई हैं। चला चला चल घर में भेला। हां धिया पुता त धिया पुता त कथि कन्हा पर छरप जाता है। छर पर ला थोड़ी ही कन्हा पर छरपती त हम जेने से कर देती हैं। जाओ जाओ खाओगा जाओ। त खाब नहीं त बेटी ला लिया त खैबो नहीं करब। कैला ए महा बाजी छी ओइ महा आके बोलू ना। कैला बाजू ओइ जैसे बाज। दूर भाई बात सुत रे। गए सुखटीपुर वाली आय कहले रूपचंद के 100 साल है बुझले। हां जो ना ओकरे जरा कहलिए मतार के बोलू देखब चला ले। हाँ। ये ये तो ये तो कला ना चकाय छे चमकी धरल को सब तीन रे टाटी वाला हमरा कला चमकी धरत खुशी से ना भगेला। ओ त खुश नहीं हो जो पहिने मतार के देखिया कि दुनु किडनी फेल भ गेलो कि केना कि सुखा गेल हो। बजर खसुआ नहीं त तोरे मतार के किडनी फेल होतो हमरा मतार के केन के किडनी फेल होते रे। विशेष बजे छलो वो वो करे छलो तै द्वारा कहलियो वाह त तोरो मतार नंगराई हो एकर मतलब तोरो मतार के पैरालिसिस धलन होतो त। देखै छी हे हे एक्के ऊर देबो न जब बुझ जो ए अपना बार में केन लाग गेलो दीक दीक बारी तोरा हम कोनो बात में करे कह दै छी त तू हमरा कोनो बात कह चाहे नहीं हमरा त आब साधन मिल गेलै जाइ छी आ निकल जाओ जाइ छी। हां त कथी त कुछो ल लेबे कैला लो कुछो कुछो लेब त अपना मन से लेब कि तोरा पूछ के लू। अच्छा जो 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 हम जाबे करब की कह देली जे हम गलती कर रहे न्यूज जे द देलियो 100 दिन के बेरी से हम गलती कर रहे हैं भगवान यखने गेले कि पुआ पूरी पका लीते दांत त है नहीं तैयो गुलगुला लेते पुआ। चल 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 सब कोई के आइ हम अपन खेत सब घुमा दै छियौ पोखरी सब देखा दै छियौ। अच्छा। चल चल अब नहीं जाइबै तू सब जो ना। कैला हमरा चौरी में सांप कीड़ा से डर लगे तैला। गे बेटी छोड़ि दही ओकरा। ओ गिरगिटो देखै छी तऽ चौकैत रहै छै आ कुदैत रहै छै। नहि जेबही भतीजी गै? नहीं नहीं जेबी, जो ना। जा चाहिए एकरा लग छी सुतल तऽ हाथ गोर समेट के बैठिए, बुझले? एकरा हम बीरबो नहीं करैत छियै। चल। हँ चल, ओ बदमाश है, देखै छी। एकरा जेबी में बहुते रुपया होतै, हने चलि गेली ई सब। गे दैया, हमरा लए तऽ मोबाइल नहीं है, हम लऽ लेलियै भन्ने गेम सब देखला नहीं रही हमरा। केहन कंगाल आदमी नहीं, एको रुपया नहीं जेबी में। कोनो बात नहीं, रुपया नहीं तैसे की मोबाइल भऽ गेल नहीं। आगे बेटी, कहै छलहुँ खेत बेच लेलियै। ई बेचलकै आ फेर तुरंत किनलकै। जाउ के मम्मी या ये नहि देखै छी माय के हमरा भतीजी के गोर लगै आ खुश रख, आ गोर लगै छी माय। केना घरे जाइ छली? कतऽ अहाँ सब जाइ छियै? खेत देखऽ जाइ छी। खेत देखऽ जाइ छियै? खेत अपन छी तऽ खा दिया। कोन खेत? वही वही कथी कहै, जिराइत में। जीरात वाला केला लवका भरोट किन ले से देखा दियौ ने माय के। हाँ तऽ उहे जाइ छी देखाबऽ। हाँ तो वो तो जीरात पर लवका लवका भरोट ले लिया मम्मी, उ जे बेचली ना तो फिर वही जे ढोआ बचा के कनिका कनिका ठेप के ल लेली तराक्सी ना। बढ़िया। गे बौआ, तू नहीं बुझबी हिये, तू नहीं बुझबी, तू सब बहुआ चखनी रह ना। 40 लाख में ले लिया। 40 लाख? हाँ। 40 लाख में ले। और दुन माँ कमेबे नहीं करें तो जनकपुर में ल लेती है। हाँ, भरि दिन सुतले रहै। कमाएब नहि तऽ लऽ लेब। ल लेबे के? दाइ कहलियै माछ मांस आनि दे तऽ नहि आनि दे। कखनी कहलियै? सुतल छलियै तऽ कहलियै माय सुताबऽ से पहिने। तऽ अहाँ घुमि कऽ हम लऽ कऽ अबै छी अखने। खसि गेल। जाओ जाओ मम्मी, ताले घुमि आओ। ठीक है, ठीक है, चल। हाँ लऽ ले तो चल। अच्छा ठीक है ठीक है, जे खेबै से लाबि देबो। जो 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 जो। ए बौआ, ये ये कते नींद में है ये, सुनू ना। आइ दिन के बाद हम पूरा पानी सुता वाला छी क्या? हम छियै। तऽ हम कथी करू? भौजाइ कतऽ गेल? कतऽ हेतै? घर में होतै, नहीं तहन बाहर कतौ गेल होतै। कहाँ बा? घर में। के है? तऽ हम कथी करू? हम छी, नहि चिन्हली गै हम के? आगे दुख नहीं देबी छी गै? हाँ गै, अहिया हमरो बियाह भेल है। ए कतऽ घर गै? ओहि टोला में है। आ कहले फुआ कतऽ गेल हो? हुआ खेत दिसन गेलियै। खेत दिसन गेल हो? मोबाइल लऽ के नहि गेल हो? नहीं था। तो कोन खेत लऽ गेल हो? तो था नहीं? हाँ नहीं गै। अहाँके था हब कहि के नहि गेल? थाय हमरा कथी कोन जरूरी काम है, कहू पहिने। आ देखी तो जरूरी केना नहीं है, जरूरी तब ने खोजलियै ये। भाई के तू सब शान से हमरा सुतन देबे, फोन लगबै छी। फोन कतऽ है फोन हमर? लगा दी। मोबाइल कहाँ है? मोबाइल जेबी में हो, देखियो ना। नहीं, जेबियो में जेबी है नहीं, जेबी में। तो कतऽ धने रहै छी कि फोन करे के मन नहीं हवे? ओए कतऽ धऽ लेब हम? अखिन ते मोबाइल है जा छलै। कहै छी रे। रोबै। ये तू देख ले छम की? नहीं गै। मोबाइल देख लिया गया बौआ? कतऽ सार हमरा तक हमरा बुझा फोन करे के मन है ते दुआरे ने छटपटाए लगले। हे यक्के मोबाइल मारब मुहे मोबाइल सन के कह देब। हां देखी तो हमरा बगल है ना कहलियै, खोल फोन गेलियै। कह दै छी तऽ मोबाइल एना केना खम के हमरा पर फोन करे कहलियै तऽ सर क्या के दिया के फोन फान करे। कर मनीषी कते मोबाइल कैला वाला पट के छी सब चीज के। मोबाइल हमर रहे चौकी पर से गायब भऽ गेलै। है गायब हो गेल? कहली कतौ छोड़ के गायब कतौ भते घर में से। हम बाप मतार के छोड़ देबै। हाँ। सार हमरा बुते मोबाइल नहीं छूटे वाला है। कथी कतौ जेबी में ना जेबी। हाँ जेबी में या है 25 गो मोबाइल है। हे कन्या, एकल कहलियै फोन करे लगे तै में तऽ के छटपटाइ है। है त कतौ से फोन कर दे, ओकर मोबाइल नहीं भेटे, ई कोन काम छल अहाँ से? सार काम छोड़े ते ने करे फोन करे लगी। आगे दाइ कखनी जेबही? आब जाय देतै तब ने, जखन कहतै तऽ नहीं, चलि जेबै। कतौ नहीं है। हमहूँ जबो। गे दैया, कोनो हम पकड़ा न जाए, सब मोबाइल खोजे लगलै। गे किने केना डराइ हम जे केना ई गे उ नहीं लेने हम से उ लेने। केकरा तरफ तक छ है? हाय त कैला ओना बात लगी घर में आयल छी त संग खाने जाय कहां पा गिरिया ते मोबाइल हम चोरा लेलिए। ये त मोबाइल यहाँ नहीं चोरा ले त हम नाम नहीं कीट के ले लिया। हां त हमरा से दिशा निशाना नहीं मार सकत हमरे घर से जाओ त मोबाइल हम खोज के रहबी है। है बेलगाम छोरा केला हमरा बुझाइया आब हमर जान बच गेली, आब एकर नाम लागि गेली। देख सार के बेटी, कोई नहीं ससुरा के चाहिए अइला से जाबे तक हमर मोबाइल नहीं मिललो। रुकू ना यहाँ सबर करू ना, केकरो जाय देबी ओहने की दिया पहले यहीं के चेक करब की मांगी है ए सारे में करे जे भी है लो लो ताक लो ए बुझाइ खोज लेने छु भीतरी में। नहीं रुक केना करी जाय गए ओकर मोबाइल चोरा लेबै से हमरा संग तलाश करे है। क्या हेरा गेलै तू? मोबाइल गेली त गेली कत, नहीं घर में न है न वही आदमी ल है, अपना सब बाहर छोड़ी गेल छलै क्या ओहे छलै घरे। इहे दुखनिया दीदी आइलुआ आर क्यों नहीं आइलैया? देखी रे my देखी हमर भतीजी कहै से इहे आइल इहे लेने होते ना। आइया दुखनी तू ल लेलिया ओकरा देव के मोबाइल। देखी तो गेदा गे तोरा जोरा जोरा जाय के आगे आइली हम। देखी तो कत ध लेती अभी तो आई ही जा है। अही जा है त मोबाइल के भेलै वो हमरा घर में चैन से नहीं रह देतै। कटबौ सार के बेटी कटबौ, मोबाइल खाली नहीं मिलू ना। गे फुआ गे इहो छोरी पर चोरनिया है एकर संग तलाश कर न। देखी ये देखी फुआ ये रियाबा लगबी एकरा हम देखी हमर नाम फसबी है। ना फसबै है तो वो तो चमकै छ कैला हमरा तलाश कर न। ले ना तक ले तक ले ये तो तकले तकले केला करै छै वो तो तान भागे केला बदी छै पहिले हमरा तलाश दे न संग। रुक चेक कर लू जकरा जे भी तकरा तलाश नहीं करे है जकरा नहीं तकरा तलाश करे है। गे फुआ कर हैनो बैग में तलाश कर न हैन बैग लगे। हां रुक बाबू अब हम फंस गेली। केला डराइ छी गे केला डराइ छी केला दे पानी पानी होय ह। हम केला डराइ गए हम चोरै न छियै हैं तभी तक खा चल हो है में कथु हमर बैग है ओकर तलाश ना। रुक ये देख लो बाप रे ये बैग है। हां क्या मां वाह वाह है मोबाइल। देखी जाएगी अखनी मोबाइल नहीं मिलती कब गई छम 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 की क्या है मार जाए ये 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 मार दे चोरी सब सब चाल हम छोड़ा देब तू सब छोड़ा देब ने मिल गेल ना। हाय बुढ़िया कथी मिल गेल क्या ये हम तू चाल सिखबी हाय नहीं सिखैली है बौआ सर सब चला मोबाइल भेट गेलै हम डांटे छियै आ नहीं कहबी आब आइ दिन से चोरल की केला नान बार के धिया पुता के पूछ ना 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 चक्का में हम ना नंगराई बे सार बजे टांग तोड़ देबो। करे चोरल ले ओकर मोबाइल। हां हमरा नहीं चली मोबाइल गेम सब खेलेला। मोबाइल चोरबी मोबाइल देखिए गेम नहीं खेलना बच्चा मोबाइल चोरा लेने छला हमें नहीं मिलती तो हमरा फंसा देती यहाँ सब। फंसैती केना नहीं घर में बिन बुझले चला आबै छी त जमा जमा आइ दिन से एकरा घर में नहीं आबे हम थूक दागे तू कई बजे जाबी? भोर में। भोर में जाबी? ए हे हे अति भोर में क्या अभी के अभी जो सब है हमरा घर से हमर मतलब देखिए चल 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 मोबाइल हल्ले तै कोई सार बेटी मोबाइल भाग से मिल गल हुआ नहीं जे मिलती हो सबके लापता कर देती हो सीधे अंदर स्पॉट। भेट गेलै ने धिया पुता छलै धिया पुता सात और खानदाने हो चोनरा हे हमरा खानदान पर नहीं जाओ कह दे छा फिर चार बार का खानदान आई देखाइए दे छु केन खानदान हो चोनरा सबके बोला ले यार आ खांसी के मांस खियाबिया खिया ना खांसी के यार खोल छोड़ दे छे रो निकल ला भीतरी से बोले छे सारा यहाँ बताई छी भैया के याय दिन के बाद एकर कोनो कस्टमर आ गेस्ट जे अइलै फाड़ देबै हम। हमर बाकत बात देते ई सब याद के कहियो अभी त संज मन छाथ नहीं रहे कुछो न कुछो कहियो दै एकोटा सामान एक ठमन नहीं रह दी चट दिन अपना बैग में घुसिया ली। सौतीन के बेटी नहीं रह जतै तऽ 4-5 दिन रह जतै, कथी करू हम? भैंसी के घास आनि दियै कि कथी करियै ये माय के माय चुप ना कथी भेल ला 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 ई सब ला गोर लगै छी कुछ रहो कथी भेलै गा कैला ही आई है ई ही आई नहीं है पिटाई लागल है कैला पिटलिया कर कुटुम लोग पिटाई खाइ ला अबै है बाबू हैं हमरा बेटी के देवर के मोबाइल चोरा लेलकै तैला पिटलकै ई हाँ बाप रे बौआ पढ़ै लिखै नहि छह चुप रे बजर खसुआ बजर खिला तो भी है बाबू नहीं कहियो कतौ खिसियायल है एहन कहूँ बच्चा भेल यऽ चोरी कऽ कऽ खोखिया है मैं मैं करैया छोड़ न दही ओकरा कथी 1-200 रुपया ला ना हम चल ली पड़ोसे में हौ ना दाई के परसी तो जो दाइ से पैसा लली हम दऽ देबै तू केना के दऽ देबी रे कोर फुट्टा ओहि टोल में दूध बेचने छियै ने तकरा पर पैसा बाकी है दऽ देबी गे बौआ चल हम ही दऽ देबै टिकट के ढोआ हाँ, जाओ, चल, जाओ। चल अच्छा, चल चल दाइ, चल। हमर पोती लेकिन कने चोरा बुद्धि एकर नहीं बढ़िया है नहीं चोरा तऽ आब कतौ लइए नहीं जाबै गोजर गिरौ धऽ कऽ लोक कर कुटुम्ब अभी तऽ चोराबे कोनो चीज हैं नाम घाम हंसा देलकै हमरो सौतीन बेटी के चोनरा है हैं जाही तऽ कुछो चोरा ने ले हम तऽ कहै छी चोराबो आ मुँह फुला देतै ओहि के आदमी सब सौतीन बेटी।